तू आह के आवाज नहीं कर जोर जोर सँ। अंडा खुएबो बुची हम फोड़ फोड़ क। ये अंडा खुएबो हम गरम, मरत छी हम बेशरम। अंडा खुएबो हम गरम, मरत छी हम बेशरम। ऊ आ नहीं कर तू जोर जोर सँ। वाह वाह, हैं? ओकरा ऊ हुआ कर कर जे छै से अंडा फोड़ फोड़ के फ्राई कऽ के खिबै छै आमलेट की। आ हम के छी? हैं? उ धोचिया सौतीन जे छै से हमर कबाहट जाय गेलै। सौतीन तोरा के हैं? छाती फटे हो जो हमरा अंडा खिबै है त? गे सौतीन, धोचिया हैं? के अंडा। अगे हम एलियै जे बियाह कऽ के सात फेरा लगा कऽ तोरा नहितनी ऊपर फाटू एलियै गे। हां हां हां, कलन जाओ, तोरा तोहर मुंह देखी ना हाय, पहिले। अरे हल्ला गुल्ला नहीं ना करू अहाँ सब। गे आँय? हमर मुंह छुछुनर छै। हाँ। हमर दावा तू हमर से तो सौतीन के लेल तू अंडा के खिबै छी रे? खिएतै ना। अरे हिनका अंडा पसंद है। हां। ते दुआरे ना। अरे मुड़ी मचरा, ओकरा अंडा पसंद छै त हमरा कथी पसंद छै? तू हमरा साइड में रह। ये तू एक तऽ बेर हलवा बात नहि पूरी कहि सकै खाइ छी। छी। पहले अंडा तरू, हम अंडा खेबै। बरियाल देखियौ लड़ लिया आपस में लड़ लिया। पहले ना छो दी, छो छोड़े की ना। भेल? छो छो कहू ना। पहले अंडा तरू। पहले देखियौ देखियौ देख कहि दे। पहले हमरा अंडा तैर के अपन हाथ रे ये ना में अंडो जरि जेतै। आँय? अंडा जर जाए चाहे पड्डा देखी समय पहले चल पहले ए चले ने। रुकू ना, चलै छी। सौती तू छोड़ ले कि हमरा से आके रुकू, अंडा उल्टा हाँ, हम जेबै गे। निकल हमरा घर से। बाप रे, ये यहाँ निकल पर की करै छियै? निकल हमरा घर से जो। हम त गे तोहर घर? हां, ई हमर रूम है तो गे निकल। ई हमरा से छै त हम अपना से के निने बिना जे छै से चल गेल गे। हगे। ए ए, चुप, सुन तू पहले। ई अंडा तरल के ना वो हमरा अपना हाथ से प्यार से खिएतै तब कतौ जेतै, बुझली कि ना? ए सौतीन, तोरा अपना हाथ से खिएतौ? हाँ। तो ओइमे दू भाग लगतै, एक भाग तू खै, एक भाग हम। की करल गया हमरा ला? ए तोरा ला एक तरलक हो ना, हमर से छियै आ तरलक हन त आधा हम ये खेबै। ये ना नहीं ना करू ये। कथी ले यहाँ सब आपस में लड़ लगै झगड़ै छी? आँय रे, यहाँ के से छियै, हिनकरो से छियै, दुनू आदमी आपस में बाँटि चुट के खाओ। हाँ त से अहाँ सोचै छियै, ई सौतीन सोचै छै कि जे सबके हिस्सा हमही खा ली। खैतै ना। आँय? चल, से नहि हुआ। चलू बहरा, आधा आधा बाँटि के दै छी। चलू। चल। लाओ। आओ। हमर छलै। हाँ, बिना तोहर मत आओ जल, बिना मतलब के यहाँ सब झगड़ा हाँ, करै हम छी। झगड़ा करै छी। आओ। जल्दी ला। रे कोनो चीज जे है बाँटि के खा के चाही। बाँटू नहीं, आधा लाओ। हमरा कनी बेसी के दे। हल्ला नहि करू। एक रोटी बेसी करी देबै। कैला हम छोट- बराबर के काटै छी हम। हाँ, एक रंग। आधा आधा दुनू आदमी के हम देब। पूरा नाइफ के एक रंग के काटू, आधा नहीं। जल्दी दियो। तू ई भाग लगतै, तेसर भाग कतै गेलै? आँय, हमरा बिसरि गेलियै? देखियौ। अकरो में सोना धरल है। आबियो हो। ई कोन आफत बीच में आबि गेलै? ई सौतीन तऽ और कबाहिट भऽ गेलै। ई तऽ और आगे ओकरा जगह रहै। सौतीन, हमर पिया के पटिया के गे? खूब अंडा बैठ के खाइ छी गे। तेसर में हमरो तोहर भाग से छियौ। छियै। हाँ, से तऽ हमर छियै ने गे। हमर छियै। हमर से हमर छियै। छियै से। हमर छियै। हाय। ई कहै छै तऽ बात सुन। देखियौ, पहिले देखियौ। तेसर भाग लेबै, तेसर भाग लेबै। एना में तऽ चिड़ाइए जब हम। लाउ, जल्दी लाउ। रुकू, आब दू टुकड़ी नहीं, आब चार टुकड़ी होतै। चारि टुकड़ी। चारू आदमी एगो एगो खा लेबै की? नहीं नहीं, आधा हमरा दऽ दिअ, अपन आधा नहीं, हम नहीं, सब नहीं, खाउ। आधा हम नहीं, नहीं, देबै। एना नहीं होतै। आधा हमरा दिअ, आधा हम सबका दुनू के दियौ। चार टुकड़ी कोई दिया। चारि टुकड़ी से सौतीन सब आबि गेल तें ने। आगे नहि तऽ सौतीन खचिया। एगो आमलेट बनेतु रहे, दुइये प्राणी रहितु रहे, कते नीक से खैतु रहे। सौंसे अंडा हम अकेले खैती। ई धोछिया कतऽ से अयलै? ई धोछिया जे छै, लो ना, लो ना। ए, निर्लज्ज धोछिया और। खाओ। जे हेबे करो क्या? तऽ तू तऽ और आबि गेलै माथा पर आगे तू बेशर्मी। माथा तोरा तऽ पे- लाज शरम नहि होइ माथा छै, पर तू तऽ के बियाह आँठी आबि गेलही, माथा पर के बोझ। आ तू अथी छी रुइया और हल्ला बोले देखो, रही। हल्ला नहीं करो, हल्ला सबके बांट देली हम। आए चार हिस्सा लगेलिए ना। हाँ। खाओ, आग हनन करे के जरूरत नहीं है। ये, ये। हम हिस्सा ये है, खाओ ना गे यहाँ खाओ। सौतीन, गए धोछिया। संतोख रे छोकर से छै आ तब जे छै हम खेबै, तू नहि खियाही। हम खियाब, हमर हाथ से खेतै। हल्ला किया कहै छै यहाँ सब? डार्लिंग, ये हमर हाथ से खाओ ना प्यार से। हाय मेरे राजा, ये हम खाइ छी। ई भेलै श्याम बाबू के प्रेम। आय हम अहाँ से बहुते प्रेम करै हाँ गे सौतीन, बहुते करै छै। हम एक सब तऽ छिट्टा करबे नहि करै छी नै। वाह बेटा वाह, कहि रहल छी। मलफाई उड़ा ले, उड़ा ले। आय तीन तीन गो के बीच में तू बैसल छै आ अंडा खा रहल छै सब मिल के। नहीं रहो, आय बाप के एक गिलास पानिओ पर आफत कऽ देलही। आ पानी बाबू तोरा की बुझाइया आय फाट हमरा रहल हन त अमला तू को बैठा। कथी फाट तोरू खाइ त अच्छा तीन के बीच में बैस के हैं अंडा खाइ छै अंडा आमलेट बना के अब कथी फाट तोरू ले ना ले ऐस कर तू खूब। लेथिन बाबूजी। पापा जी पानी। हाँ डैडी जी पानी लेथिन। पानी। वाह हे दाता दिनकर हे एहने दिन सब दिन दिह हमरा से एक बार बोली पर तीनू तीन दिस से एकदम जी हजूरी में लागल रहे। पापा जी पानी पी लेथिन आ बतैथिन कि खाना में कथी खेते। हाँ बाबू डैडी जी। बाबू बाबूजी की भेलै? तोहर तक किस्मत टांग उठा देने ह ये तीन तीन गो पुतौ जे तोरा सेवा सत्कार सब में जे कर रहल हन लेकिन हमरा त फाटि रहल हन तीनू नहीं समरै है का एगो लंग देखले जाइ छी कि दोसरा के ठोठिया दैया दोसरा बाबूजी के तेसरा के ठोठिया दैया हमरा गंजने गंजने लिखल है। बाबूजी बैठ। जेहन करनी रहतो ओहने ने भरनी रहतो रौ। डैडी जी हाँ? बाबूजी आप क्या आराम से खाइएगा? बैठिए। क्या चीज खाइएगा? मखान को खीर में बना दूं? नहीं पुतौ जी नहीं। तो पापा चिकन जी। बिरयानी बना दूं? नहीं पुतौ मैं जी। अंडा करी बना देती हूँ। मैं समोसा बना दूं? नहीं पुतौ जी हमको गैस बन जाता है समोसा। नहीं तो खीर खा लीजिए। खस्सी का मांस बना दूं? ये जौ नहीं नहीं है ओई के चुस्ता जे है कान टूटबे नहीं करत रहे जल्दी। हाँ बाबू खूम जे अथी काटला तू चानी आय हम छिए घर वाला से हमरा जे है पानी पियाए पर कोई तैयार नहीं होइया आय आ तोरा त मखान के खीर द रहल हन चाउमीन बना के दैह अंडा के कढ़ी बना के दैह आय। पापा जी हाँ जी। सबसे अच्छा ना सवई के खीर बना दे छी खा लेथिन। या या बाबूजी उससे अच्छा होगा कि मैं साबूदाना के खीर बना दूंगी। अरे सही बात कहे छी। डैडी जी ऐसा होगा ना मलाई में एक गिलास लेकर आ रही हूँ पी लीजिएगा। पापा जी कथी खेबे? कुछो बना लिया कर जाओ। बाबूजी गाजर के हलवा बना दिए। अरे जाओ ना सौ कुछो। तीन सौ पूछैत रह आ हमरा सुते के टाइम भ गेल चलू यो चलू। गे my गे my हमरे घर वाला के लका हमरे रूम में और हमरे टाइम में घुस गेलै ओकरा छोड़बै नहीं हम आइ। दुनू टा घर चल गेलै हम ई बुढ़वा के लगन की करियै हम जाइ छियै। कनिया कनिया कालू चाय बना लिया ये। दूर जाइ चाय बना दै छै। हे देख सब सब दिस निकलि गेल ढोरबा तोरा त चाबसी दै के चाही आँय से तीन तीन गो के कना झेले छै बाप रे बाप लोग त एगो बियाह करे है तो लोग के ढोर ही ढीला भ जाए आ तू तीन तीन गो के झेलनाय बाप रे बाप।